हमरा सब एखन राष्ट्रीय मखान अनुसंधान केंद्र दरभंगा में छी और काल्हि खनी एहिठाम कृषि मंत्री शिवराज सिंह चौहान के अयबाक छनि, तऽ ताहिके पूर्व संध्या पर जे स्थानीय सांसद छथि डॉक्टर गोपाल जी ठाकुर और जे स्थानीय लोक सब छथि, जे नेतागण छथि, से सब एहिठाम उपस्थित छथि। तऽ किछु बातचीत हिनकासँ करी। काल्हि कृषि मंत्री आबि रहल छथि आ मखानके लऽ कऽ जे छै से विशेष जोर छै, लेकिन एकटा शिकायत करैत अहाँसँ सवाल करब। जखन अहाँ मिथिलाके कहै छियै जे मिथिलाञ्चल नहि हुए, मिथिला हुए, जे समग्र मिथिला हुए, तऽ मिथिलाके मखानके जबरदस्ती मखाना बना देल गेलै, तैँ ओकरा मखान जे छै ताहिपर हमरासँ बात करी, कल्हिका तैयारीपर बात करी। बहुत धन्यवाद अहाँके। और देश के यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र भाई मोदी जी के मिथिला पर विशेष कृपा छनि और लगातार मिथिला के प्रगति कोना होए ताहि पर ओ लागल रहै छथि। ओही के तहत काल्हि 11 बजे दिन के देश के यशस्वी कृषि मंत्री आदरणीय शिवराज सिंह चौहान साहब के आगमन हो रहलनि हन और हुनका संग उप मुख्यमंत्री आदरणीय श्री सम्राट चौधरी जी भी आबि रहल छथि और ओ लोकनि आबि रहल छथि राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्र पर आबि के और मखाना किसान जे उपजाउ करै छथि ओहि मखानके वास्ते ओ देखता बुझता, एहि पानिमे जाके और ओकरा जानैके कोशिश करता और एहि खेती करैमे की कठिनाइ आबै छै ओहि किसानसँ राय लऽ के ओहि मुताबिक एकरा बढ़ावा दैके बात करैवला छथि। अहाँके बताबी जे श्रद्धेय अटल बिहारी वाजपेयी जी 2002 मे एहिठाम राष्ट्रीय मखाना अनुसंधान केंद्रके स्थापना केने छलाह और जब यू पी ए सरकारमे प्रधानमंत्री मनमोहन सिंह जी भेल छलथि तऽ ओहि राष्ट्रीय दर्जा 2005 मे वापस लऽ लेल गेल छल और देशके यशस्वी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी के नेतृत्व वाली सरकारमे आदरणीय नरेंद्र सिंह तोमर ओहि समयके कृषि मंत्री एहि दरभंगामे आबिके और फेरसँ राष्ट्रीय 18 साल बाद दैके काज केने छलथि। हम हुनको आइके दिनमे याद करऽ चाहै छी और आदरणीय जे पी नड्डा जी भी एहि स्थान पर आयल छलाह हन और हुनकोसँ हम आग्रह केने रहियनि जे राष्ट्रीय जोड़ल जाय। आइ राष्ट्रीय तऽ जुड़िए गेलै, मखाना बोर्ड देशके यशस्वी वित्त मंत्री आदरणीय निर्मला सीतारमण जीके मिथिलामे आगमन भेलनि और हमसब मखान हुनका बुझेलियनि और ओ तऽ हद केलनि जे मिथिला पेंटिंग साड़ी पहिर के भी भारत के बजट भी पेश केलनि और ओहि बजटमे मखानके बोर्ड के स्थापना होय सेहो घोषणा केलनि। हम हुनको बधाई देबऽ चाहै छी और काल्हि खन जे किसानके संग हुनका बात हेतनि तऽ एहिठाम जे मिथिलाके मखानके जी I tag यही नरेंद्र मोदी जी के नेतृत्वमे सेहो भेटल और मत्स्य संपदा योजनाके तहत 10,000 करोड़ भेटल छल, आब तऽ बजटमे 20,000 करोड़के प्रावधान कयल गेल हन। तऽ प्रधानमंत्री नरेंद्र मोदी जी कहै छथिन जे ग्लोबल मार्केटिंग हम एकर करऽ चाहै छी, परचेजिंग करऽ चाहै छी और मिथिला क्षेत्रके 15,000 हेक्टेयरमे हमर खेती होइ छल, आब हम एकरा मेहनत कऽ के 40,000 हेक्टेयरमे एकर हम खेती करै छी और दरभंगा मधुबनीके जे मखानके क्वालिटी ओहूमे होइए से सबसँ अच्छा क्वालिटीके होइए। तऽ आबैवला समयमे एहि उत्तर बिहारके किसानके देशके प्रधानमंत्री जे किसानक आय दुगुनीके बात करै छथि से मखानके खेती करैवला किसानके कई गुनी निश्चित रूपसँ आय होइवला अइ। और असममे जेना चायके खेती लोक जहाँ तहाँ करै छथि सब जमीनमे, तेनाही एहि मिथिलामे मखानके किसान खेती करता और एकर ग्लोबल मार्केटिंगके वास्ते अंतर्राष्ट्रीय हवाई अड्डा दरभंगा जे बनि रहल हन, कार्गो कम्प्लेक्सके निर्माण हैत और एहिठामसँ दुनियाके लोक ई मखान लेता। ई काज आइके डेटमे भऽ रहलै हन। देशके प्रधानमंत्रीके 8.5 करोड़ मिथिलाके तरफसँ बधाई और धन्यवाद।